आदरणीय दर्शकवृन्द नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। आइ बातचीत करल छियै नेपाल के या जे तराई के जल स्रोत के अवस्था केहन छै। जल स्रोत में धनिक छै नेपाल से कहल जा रहल छै, लेकिन उपयोग किया नहीं भऽ रहल छै। एकर संगहि जे बाढ़ि व्यवस्थापन के बात कयल जाय तऽ हरेक साल एहि क्षेत्र के जनता बाढ़ि से प्रताड़ित बनै छै। एकर व्यवस्थापन नीकसँ किया नहि भऽ पाबि रहल छै। एकर संगहि एकटा संस्था छै ANTA, association of Nepali Taraian in America, एकर पूर्व अध्यक्ष ओ आयल छै, हुनकासँ बातचीत करल छी। ओ जल स्रोत विद सेहो छै। ई समग्र विषयमे, एन्टाके विषयमे, एन्टा की कऽ रहल छै मधेसी सबके हक हितके लेल, जे अमेरिकाके ई संगठन छै। एकर संगहि एहि संस्थाके जे मेम्बर छै, पूर्व अध्यक्ष छै, ओ जल स्रोत विद सेहो छै। हुनकासँ एहि जल स्रोतके सम्बन्धी सेहो बातचीत कऽ रहल छी। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी, ओ छै ललित झा। अपनेके स्वागत छै कार्यक्रम। नमस्ते, बहुत बहुत धन्यवाद हमरा मौका देलहुँ एहिठमन आबिकऽ एहि विषयमे बात करऽके लेल। बहुत हमरा खुशी भऽ रहल अछि, धन्यवाद जी। अपने जल स्रोत विद छियै, बाढ़ि व्यवस्थापनमे विज्ञता हासिल केने छियै, ई काज कऽ रहल छियै, अमेरिकामे सेहो काज कऽ रहल छियै। आब अपने सब चाहै छी कि नेपालके ई तराई क्षेत्रमे जे सब साल समस्या भऽ रहल छै, किसानके बात करी, ओते पानि पड़ै छै तैयो किसान सब सिंचाईके व्यवस्था नहि कर पाबि रहल छै, सिंचाई सब सब समस्यामे पीड़ित रहै छै। ई समस्याके जे दीर्घकालीन समस्या छै नेपालके, ई विशेष कऽ अखन ई तराई क्षेत्रके बात करी तऽ ई समस्याके अपने कोन रूपमे लऽ रहल छी? बहुत बढ़िआँ क्वेश्चन पुछलहुँ। एक्चुअली बहुत टाइमो अहाँके क्वेश्चनके बढ़िआँ अइ। आइए दिनमे एकटा वर्क अन्तर अन्तर कार्यक्रिया भेल छलैए एहिके बारेमे, जे ओकर छलै flood plain water resources management in Terai issues challenge solution. ओहिमे इहे टॉपिक छलैए जे कोन कोन चैलेंज छै, ओकरा की की सोल्यूशन भऽ सकै छै। ओहिके लेल 3-4 टा स्पीकर अपन अपन बात केलखिन। ओहिसँ हमहूँ सिखलहुँ। हमर तऽ बेसी एक्सपीरियंस हमर काजके तऽ अमेरिकेमे, तऽ जब हमसब काज करै छी अमेरिकामे, जेना हमही काज करै छी, तऽ हमर काज बेसी लास्ट 24 बरससँ हमर काज इहे जल स्रोत, बाढ़ि नियंत्रण, एहि सबके एरियामे काज करै छियै। तऽ जखन जखन काज करै छलियै, मीटिंग भेल, कतहु देखलहुँ, तऽ हरदम मनमे होइत रहै छलै जे एहिठमन जे करै छी नेपालमे जरूरत छै, कहुना कहियो मौका भेटत तऽ कनि कनि जे सिखलहुँ से ओहूठमन कनिक अथी नॉलेज ट्रांसफर करब। तऽ आइ कनिक बैकग्राउंड दै छी, हम अहाँके आंसर करब जे की छै। तऽ आइके जे प्रोग्राम छलैए ओ अहाँके हमसब एकटा इंटरनेशनल मधेश सोसाइटी छै, हम ओहिके बारेमे बात करब। एहिठामके तराई इंजीनियर सोसाइटी, ओहिसँ संयोजक भऽ कऽ एकटा प्रोग्राम ओहिपर डिस्कशन भेल छलै जे की की एते एते हमर सबके समस्या छै। आ बहुत समस्या छै, बाढ़िके समस्या छै, सब जनिते छै हरेक साल बाढ़ि अबै छै। तकर बाद सिंचाईके समस्या छै। बुझियौ जे जखन जखन पानि चाही तऽ पानि नहि छै, आ जखन पानि नहि चाही तऽ अहाँके नहि चाही। एहिमे अहाँके किछु किछु क्लाइमेट साउथमे देख रहल छियै जे क्लाइमेट चेंज हरेक जगह अहाँके एक्सट्रीम इवेंट कहै छै ओहिठमन, जे कतहु यदि बहुते गर्मी भऽ रहल छै तऽ बहुत गर्मी, बहुत ठण्डी भेल तऽ बहुत ठण्डी, ओकरो किछु इम्पैक्ट छै जे क्लाइमेट चेंजमे। तऽ ओ भेलै। आ तकर बाद एखन बड़का समस्या छै एहिठमन तराईके, जे ओ सेडिमेंट कहै छै, सेडिमेंट चूरेसँ जे अबै छै सेडिमेंट, पूरा अहाँके डिपॉजिट फ्लैटमे डिपॉजिट भऽ जाइ छै। ओहिसँ अहाँके अहाँके रिवर बेडसँ बढ़ि रहल छै। आओर ई एखन जे नहि ध्यान देतै एहिपर तऽ एक्चुअली 40-50 वर्षमे यदि एकर नहि भेल तऽ अहाँके बहुत सिचुएशन। हमर तराईमे मेनली कथी छै, कृषिए नहि छै। आ ई जे सिचुएशन यदि नहि सोल्यूशन नहि एलै तऽ ई बड़ा गम्भीर समस्या भऽ सकै छै। जेनाकि नेपाल सरकार एकटा आंकड़ा देने छै से 228 के करीब अरब घन मीटर के ई जल स्रोत, मतलब ओते धनिक छै ई जल स्रोतमे नेपाल, लेकिन 29 अरब घन मीटर मात्र खर्च भऽ रहल छै, मतलब ओते जल मात्र सदुपयोग भऽ रहल छै और ओनाहिते बेकार जा रहल छै। अपने व्यवस्थापनमे काज कर रहल छी, जलके व्यवस्थापन केना कयल जाय ने, तऽ ई व्यवस्थापनमे नेपाल सरकार कतऽ चुकि रहल छै? धनिक तऽ छियै लेकिन ओकर यूज नहि भेलै तऽ ओकर महत्व की रहलै? ओहो अगेन बहुत बढ़िआँ क्वेश्चन पुछलहुँ। एकर आसान आंसर, एक्चुअली एकर असली आंसर जे की छै हम कोशिश करब। तऽ कोनो भी ई जे छै ने, कोनो भी देशमे कोनो समस्या होइ छै, जहाँ अहाँके एखन बाढ़िके कहै छी, जे सोशल भेल चाहे टेक्निकल भेल चाहे ह्यूमन, कोनो भी इशू, तऽ एहिमे बहुत किसिमके आ आ आ आ कारण छै कंट्रीब्यूट करै छै। नेपालमे हमरा जहाँसँ लगैए जे पॉलिटिकल सिस्टम जे शुरुएसँ छै, जे पॉलिटिकल सिस्टम जे छलैए, ई हमर ओपिनियन अइ, शुरुएसँ अहाँके केना जेना राजा सब रहै तऽ ओ बेसी देशपर नहि ध्यान, हमरा जहाँ तक ओपिनियन अइ, केना सत्तामे रहै, कथी करी ओतमे रहै। तकर बाद अहाँके आओर जे पॉलिटिकल, तऽ कोनो भी चीज नया करऽ ला एकटा पॉलिटिकल स्टेबिलिटी जरूरी छै, पहिल बात। आ दोसर विजनरी, एकटा विजनरी लीडर जरूरी छै जे भाइ एकरा केना करू। तऽ हमरा लगैए जे political stability, lack of visionary leadership एकटा ओ कारण छै। दोसर ई तऽ भेलै कि ई कारणसँ नहि भऽ सकलै, जे हुअके चाही से नहि भऽ सकलै। जब अपनेके सलाह सुझाव दियके अवस्था आबै कि सलाह देल जाय कि ई काज कयल जाय, विशेष कऽ तराईके अखन फोकस करी तऽ तराईमे हरेक साल बाढ़िसँ समस्या होइ छै, बाढ़िसँ प्रताड़ित होइ छै एतुका जनता, धन जनके ओतेक क्षति भऽ रहल छै ने, तऽ बाढ़िके समस्या छै, जल छै लेकिन ओकर सदुपयोग नहि भऽ रहल छै। तऽ की की काज करऽके चाही आब? आब तऽ एकटा फेज तऽ गेलै कि नहि भेलै कोनो काज, लेकिन आबके अपन नया सरकार छै, जब प्रदेश सरकार छै, स्थानीय सरकार छै, इहो सब किछु किछु काज कऽ सकै है, केन्द्र सरकार छै, नया संरचना चलि गेल छै देश, तऽ आब की करऽके चाही? अगर मुख्य मुख्य बात कहल जाय कि ई चीजमे काज कयल जाय जैसे कि ई समस्याके समाधान कयल जा सकै। तऽ एहि बेर एहिमे आइ बहुत बातचीत भेलै जे आब की कयल जाय। तऽ एकटा जे छै जे एखन एहन छै जे हमरा सबके मौका छै, एखन मध्य प्रदेश बनलैए, एहिठाम एहिठामके नीति आयोगके सेहो छलखिन एक दूटा रिप्रेजेंटेटिव आयल, तऽ एखन हमर सबके मौका अइ एहि प्रदेशके लेल जे एहन नीति बनाबी जे ई सब जे बात कऽ रहल छी जे बाढ़िके लेल चाहे सिंचाइके लेल की कयल जाय। ओहीमे आइ काल्हि अहाँके डिस्कशन होइ छलैए आइए, जेना बाढ़िके लेल एक दूटा आइडिया हमही शेयर केलियै जे ई समस्या जे आइ एहिठाम भऽ रहल छै आओर देशमे बहुत बहुत जगह भऽ रहल छै, इंटरनेशनल समस्या छै, बुझलियै कि बाढ़ि जे छै से ग्लोबल प्रॉब्लम छै, तऽ तराइके प्रॉब्लम नहि छै, तऽ सोल्यूशनो जे छै ओकर एन्सर सेहो ऑलरेडी सबठमन छै, तऽ नया सोल्यूशन एहिठाम तराइके लेल कोनो जरूरी नहि छै। तऽ उएह हमसब शेयर करै छलियै। जेना मानि लिअ अमेरिकामे अहाँके 100 साल पहिले ई सब होइ छलै, एखनो होइ छै, लेकिन की केलकै तऽ अहाँके ओही समयमे एकटा एकेटा कोनो भी समस्याके एकेटा कथी कहै छै सोल्यूशन नहि छै, डिफरेंट डिफरेंट अप्रोच लेबऽ पड़ल। तऽ ओहिठाम एक दूटा अप्रोच लेने रहै जे अहाँके कहै छै रिस्क मैप, रिस्क एरिया, जे एरिया जे छै अहाँ आदमीके नहि कहबै जे एहिठाम बाढ़ि औतै तऽ ओ केना बुझतै तऽ बाढ़ि रहतै, तऽ ओ सबसँ पहिले अहाँके केलकै भविष्यवाणी करऽके एकटा बात होनाइ जरूरी छै। देलकै जेनाकि अगिले बेर एकटा भयंकर बाढ़ि एलै ने, ओतेक वर्षा भेलै, बहुत क्षति भेलै, भविष्यवाणी नहि कर सकलै सरकार, ठीकसँ जनता समक्ष जाहि नहि सकलै कि एते क्षति हुअवला छै, एहन पानि पड़तै। ओ तऽ फ्लड, ओकरा कहलक फ्लड फोरकास्टिंग, फ्लड वार्निंग। तऽ 2-3 टा ऑप्शन छै। अहाँ एकटा पहिले इन्फॉर्म करियौ जे ई एरियामे अहाँके बाढ़ि आबऽके सम्भावना छै। हमर सबके हमसब वही एरियामे पढ़ल छी, टेक्नोलॉजी एते बढ़ि गेल छै से हमसब कहि सकै छी मॉडलिंग कऽ कऽ काज कऽ कऽ जे ई कमला नदीमे यदि एते बाढ़ि औतै तऽ पानि एतऽ तक जेतै। ओ यदि ओ सरकार इन्फॉर्मेशन हम उएह सब सजेशन देलियै जे शेयर करबै तऽ आदमी सब तऽ कमसँ कम बुझतै जे एरियामे यदि हम घर व्यवस्थापन ई बात ई भेलै। दोसर बात छै तैयो अहाँके बाढ़ि तऽ ओहिसँ नहि रुकतै। तऽ आओर की एकटा कमसँ कम इन्फॉर्मेशन भेलै। दोसर अहाँके कतहु तटबन्ध, ओहिठाम अमेरिकामे कहै छै लवी, एहिठाम तटबन्ध सब बनि रहल छै जे अहाँके पानि ओहिमे रहै आ बाहर नहि आबै, लेकिन ओहोमे बहुत पैसा लगै छै, ओहो नहि। आ तकर बाद तटबन्धो कोसी कोसी के कोसी कमला डाइवर्सन के बात होइ छै, ओहो सब बात भऽ रहल छै, लेकिन तटबन्ध होइ छै तऽ टूटि जाइ छै। तऽ कतबो करबै तऽ अहाँके बड़का योजना के बात मात्र भऽ रहल छै, काज कहाँ भऽ रहल छै। तऽ वएह सब तऽ अहाँके प्लानिंगसँ शुरू हेतै। एहिठमन बात जे भेल छलै तऽ कोनो भी आइडियाके तऽ प्लान नहि करऽ पड़तै। तऽ वएह हमसब सजेशन दै छलियै जे प्लान, लॉन्ग टर्म विजन, तब ओ करू। तऽ ओहिके लेल हमसब आइडिया देब आ तकर बाद इम्प्लीमेंटेशन अहाँके दोसर दोसर फेज छै। आसान काज नहि छै, बहुत टाइम लगतै, लेकिन धीरे धीरे बेबी स्टेप लेबै तऽ राइट धीरे धीरे ओकर सोल्यूशन हेतै। जी, आ बाढ़िके विषयमे ई बात सब महत्वपूर्ण बात सबसँ ई चीज पर ध्यान देल जाय तऽ किछु न्यूनीकरण कयल जा सकै रहै, बहुत एकटा राहत भऽ सकैए। तऽ एहिपर एहि प्रदेश सरकारके जखन अपनेके सलाह दियऽके बात आबै तऽ एहिमे की करबाक चाही, मतलब की तत्काल की कयल जाय बाढ़िके समस्या समाधानके लेल? एकटा तऽ भेलै आब ई बड़का प्रोजेक्टके बात भऽ सकैए, आब कमला सुनकोशी डाइवर्सनके बात भऽ सकैए, नहि आओर बाँध सब बनाबैके बात भऽ सकैए, तऽ ई सबमे टाइम लागि सकैए, दीर्घकालीन योजना सब भऽ गेलै। एखन एकटा आओर छै जे ओकरा कहै छै इमरजेंसी, मैथिलीमे अहीं हमरा कहब, एकरा अंग्रेजीमे कहै छै इमरजेंसी प्रिपेयर्डनेस प्लान, जे कोनो भी समयमे अहाँके इमरजेंसी, एहिमे डिजास्टर कोनो भी प्रकोप जे भेल ने, तऽ बाढ़ि प्रकोपके लेल की हमर रहक चाही इमरजेंसी प्रिपेयर्डनेस प्लान। हमरा एहिठमन अमेरिका के आपातकालीन अवस्था के तैयारी के बात, धन्यवाद, आपातकालीन तैयारी के व्यवस्था। तऽ ओहिठमन हमसब जे की करै छियै तऽ इंजीनियर अहाँके इमरजेंसी मैनेजर दूटा बैस कऽ वएह ओकर प्रोटोकॉल आ प्लान बनबै छै जे प्रिपेयर्डनेस ओकरा कहै छै। ओ तऽ छै। नेपालमे बात करी तऽ अहाँके जिला प्रशासन कार्यालयके नेतृत्वमे अहाँके एकटा दैवी प्रकोप नियन्त्रण कहि कऽ समिति बनल छै। ई तऽ हरेक साल तऽ होइते छै ने, लेकिन आदमी सब मरऽ लगै छै, जनधनके बहुत क्षति भऽ जाइ छै, तब पहुँचै छै राहतके काज, उद्धारके काज, तब बादमे पहुँचै छै, समाजसेवी सब ओहिसँ पहिले पहुँच जाइ छै। तऽ ई तऽ समस्या छै ने, एकदम समस्या छै। तऽ वएह देखियौ, समस्या सरकार बादमे जाइ छै, सरकार बादमे जाइ छै। एक्चुअली ई आओरो ठमन होइ छै, लेकिन अगेन जते बढ़िआँ की एक दूटा समस्या की देखलियै, एहि कहलहुँ ने एहिठमन जब दैविक प्रयोग होइ छै तऽ ओहिमे जेना एकरा कहै छै एक्टिवेशन स्टेज, जे कखन कखन अहाँके रिसोर्स एक्टिवेशन कयल जाय। तऽ कखनो कखनो जे शुरूमे कहलहुँ ने फ्लड फोरकास्ट देखै छै जे ई पानि आबि रहल छै तऽ 2 दिनके बाद औतै, तखन अहाँके एकटा अलर्ट, तऽ तीन किस्मके अलर्ट छै, लेवल 1, लेवल 2, लेवल 3। लेवल 1 में अहाँके सबके अलर्ट केलक जे भाई तैयार रह, बाढ़ि आबि सकै छै। आ तहिना एकरा आउट पहिले भविष्यवाणी करऽ के एकटा कोनो एकटा निकाय होनाइ जरूरी छै प्रदेश में, ओ छै। तकर बाद भविष्यवाणी तऽ टेक्निकल, तकर बाद आदमी के केना इन्फॉर्म करबै, ओकरा आउटरीच, पब्लिक के कम्युनिकेशन केना करबै, पब्लिको के जाना चाही ने, जेना रेडियो हेतै चाहे इंटरनेट, ओहिमे कहतै जे हे अहाँके ओहिठाम न्यूज अबै छै ने, तऽ जेना नीचाँमे जाइत रहै छै, नीचाँमे देखै छै तऽ अबैत रहै छै तऽ अहाँके बाढ़िके सम्भावना छै एहि एरियामे, इन्फॉर्म केना कयल जाय, इन्फॉर्म केना। तऽ दुनू तऽ अहाँके कम्युनिकेशन भेल, आउटरीच आदमियो जनै छै, आ तकर बाद आओर आगू बढ़ल लेवल 2 जे नहि आब अहाँके बहुत सम्भावना छै। ताबी तऽ भेलै बाढ़िके विषयमे। जल स्रोत के जब बात करी तऽ जल स्रोत अखन देखल जाय तराई जतऽ जल के कहियो समस्या नहि छलै, अखन देखबै गर्मी महीनामे विशेष कऽ चूड़े क्षेत्रमे पानि नहि भेटै छै, पानिके हाहाकार भऽ जाइ छै। ई समस्याके समाधान केना भऽ सकै? तऽ एकर समाधान 2-3 टा तरीकासँ भऽ सकै छै। अहाँ अहीं ओहिठमन अहूठमन जेना अहाँके पोखरि, आइए बात होइ छलै जे कते पोखरि एक जमानामे पोखरि इनार सब जे बनै एहिठमन तऽ पानि वैज्ञानिक कारण, हाँ, ओ अहाँके खाली नहाय ला पानि ला नहि बनै, सिंचाइवला बनै। एकटा ओ कहै छै कन्वेंशनल मेथड, पुराना जमानाके पोखरि। तहिना आइ काल्हि सेहो अहाँके आओर नया नया छै जे कहै छै एकरा कहै छै ऑफलाइन डिटेंशन, जे अहाँके यदि जखन जखन बाढ़ि अबै छै ओहिठामसँ डिवर्सन कऽ कऽ बड़का खदिया खनि कऽ पानि जमा करू, जे बादमे काम लगतै, खदिया चाहे डैम बना कऽ रहू आ जे बादमे अहाँ ओकरा सप्लाई करू। एकटा ओ ओ ओ भेलै। हँ, ओ ओ दोसर अहीँ कहने छलै कोनो चाहे एहिसँ पहिले रिचार्जवला बात छलैए, ओ भरणके बात छै, रिचार्ज केना कयल जाय, रिचार्ज केना कयल जाय, तऽ ओ ओ ओ ओ सब एक दूटा आओर तरीका छै। लेकिन ओतबे नहि, कनि हमर सबके ह्यूमन प्रैक्टिस सेहो चेंज करऽ पड़तै। जेना कथी रोपै छी, आ हमरा माफ कर, हमरा एहिठामके ओतेक जानकारी नहि अइ, लेकिन हम बेसी बेसी अपन हम जे ओहिठमन जे देखै छियै तऽ अहाँके इहो सब देखल जाइ छै जे यदि अहाँके पानि नहि अबै छै तऽ कोन कोन चीज रोपब, यदि मकइ रोपब कि गहूँम रोपब कि कथी कहै छै, तऽ ओहो अहाँके एकटा ह्यूमन प्रैक्टिस सेहो चेंज करऽ पड़तै। कियाकि मदर नेचर जे छै अहाँके मदर नेचरके हरा नहि सकै छी, तऽ ओहिसँ अहाँके हमर सबके आदत सेहो चेंज करऽ पड़तै, परिवर्तन सेहो करऽ पड़तै। हँ हँ, प्रैक्टिस सेहो करऽ पड़तै जे एहन लगाबै जाहिमे कम पानि लगै आ बेसी उपजा होइ। ई एकटा ई एकटा तरीका एकटा तरीका भेल। हँ, आ एखन बहुत बहुत छोट आरि देखै छी, बहुत छोट आरि छै अपन सबके खेतमे, बहुत छोट। ओहिठमन अहाँके ओहिठाम माइलमे कहै छै, 1 माइल भेलै अहाँके, तऽ बुझू ने 3 स्क्वायर किलोमीटरके एकेटा प्लॉट रहै छै, बुझलियै, एकेटा खेत, आ ओहिमे बीचमे अहाँके ट्यूबवेल लगाकऽ आ पानि अहाँके रहै छै। एहिठमन एखन ओ भइए नहि सकै छै, एखन अहाँके एतबी रहै छै, नहि भऽ सकै। तऽ ओहो सब जा तक नहि आ चेंज हेतै तऽ केना अहाँ प्रैक्टिस हेतै, तऽ ओ केना चेंज हेतै। एखन ओहो अगेन आइए बात होइ छलैए जे हमर सबके जे संस्कार बढ़िएँ, जे अपन सबके प्रेम अइ, माँ बाप बाबाके जमीन छै तऽ आब केना बाँटू, हँ ओहिमे बाँटू, सब कनि छोटे भेल जाइ छै, लेकिन ओ अहाँके कंटिन्यू रहतै, अहाँके ऑब्स्टिकल हो गेल छै, ऑब्स्टिकल, ओ कनि माइंड सेट चेंज करऽ पड़तै। तऽ ओकर एकटा बात भेल छलैए बहुत ठमन, एकरा कहै छै कोऑपरेटिव फार्मिंग। कोऑपरेटिव फार्मिंगमे की होइ छै तऽ अहाँके जते फार्मर सब छै, जते किसान सब छै, सब मिल गेल, बुझलियै कि, तऽ अहाँके ई प्लॉट नहि छै, बुझलियै, ई कोना ई कोना अहाँके आइए एग्जाम्पल दै छलखिन, 10 बीघा जमीन अइ तऽ अहाँके 10 बीघा जमीन रहत, लेकिन ई कोन कोनामे नहि छै, सबके एके जमीन भऽ गेल, अहाँके 10 बीघा जमीन अइ आ जाहिमे अहाँके जते प्रॉफिट हेतै ने तऽ अहाँके 10 बीघावला प्रॉफिट अहाँके भऽ जायत। तऽ ओहि सामूहिक खेती, सामूहिक खेती, तऽ लेकिन ओहिमे अहाँके इरिगेशन चाहे फर्टिलाइजिंग सब अहाँके कनिक बेसी इफिशियंट हेतै, बेसी प्रॉफिट भऽ सकै छै, तऽ ओहो कनिक अहाँके चेंज करऽ पड़तै। इरिगेशन के प्रैक्टिस केहन छै अमेरिकामे, मतलब? हँ, आ नेपालमे केहन देख रहल छी? ओना तऽ नहिए पुगल छै बहुत। हँ, तऽ आइए तऽ इरिगेशनके प्रैक्टिस तऽ हम ओना हम बहुत कते सिंचाई छै, कंकाइ सिंचाई से नारायणी बागमती सब सब बहुत बहुत छै, आ प्लानो बहुत बढ़िआँ छलै, लेकिन एहि बीचमे जे पानि अहाँके नहि अबै छै, चाहे अबै छै पानि, जखन सिंचाई चाही तखन पानि नहि अबै छै, से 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 बड़का समस्या छै। आ तऽ ओहिके लेल अहाँके तऽ अमेरिकामे आइ उएह हमर एकटा काज छल आइके, जे अमेरिकामे की की होइ छै, तऽ अहाँके सिंचाई, हम जाहिठाम रहै छी नेब्रास्कामे, अहाँके कृषि प्रधान ओ एग्रीकल्चरे ड्रिवेन इकोनॉमी छै ओहिठाम, तऽ अहाँके तऽ ओहिठाम अहाँके करीब अहाँ कते भेलै 60-70 साल पहिले कोऑपरेटिव फार्मिंग जे कहलहुँ ने, कोऑपरेटिव फार्मिंग अहाँके ओ भेल, आ इरिगेशन डिस्ट्रिक्ट, तऽ ओ इरिगेशनो डिस्ट्रिक्ट जे छै, जेना thank you एकटा बढ़िआँ कहीं याद आयल, तऽ अहाँके केना इफेक्टिव छै, तऽ एहिठाम जे कहै छै सरकार कऽ दै छै, हँ सरकार सरकार सब चीज सरकार सब ओहिठाम एहन नहि छै कि सब चीज सरकार करऽके, सरकार पॉलिसी बनबै छै, बुझलियै, कि सब चीज सरकारके भर पर नहि रहै छै, अहाँके पर्सनल इनिशिएटिव से होइ छै, तऽ स्टेट आ लोकल, तऽ सरकार केंद्रीय सरकार से कोनो मतलब अहाँके 10 टा आदमी मिलके बनेलक कोऑपरेटिव, हँ, आ ओ लॉ बनेलक जे हमरा टैक्सिंग करऽके, इरिगेशन डिस्ट्रिक्ट एहिना छै, ओहिना मिलके इरिगेशन डिस्ट्रिक्ट बनेलक, ओहिमे खर्चा लागल सब देलक पानिके, तऽ ओहि जमानामे ओ सब करीब अपन अपन बाँध बना लेने रहै, ओहिमे अहाँके पानि राखल। आ ओतबे नहि, नदीसँ जे अबै छै ने पानि केना डिवर्ट करी, ओ सब अहाँके व्यवस्था छै जे ओही हिसाबसँ आ ओ सब पहिलेसँ व्यवस्था केने छै। नया एकटा आयल यऽ तऽ अहाँके पानिके समस्या तऽ ओहूठाम छै, गर्मीमे पानि नहि अबै छै, सबके सिचुएशन छलै जब नदीमे एलै पानि लऽ गेल, आब पानिके नहि छै ओहिठाम, ओहूठाम समस्या भऽ रहल छै, कखनो कखनो पानि नहि अबै छै। तऽ आबके ग्राउंड वाटर जमीनके नीचाँमे पानि छै ओहिमे बेसी ध्यान दए जा रहल छै, जे ओहिठमन ओ अहाँके डिपेंडेंट रहल तऽ ओहिठाम ओहिपर बेसी अहाँके ओकरा कहै छै इंटीग्रेटेड वाटर मैनेजमेंट। जमीनके ऊपर जमीनके नीचाँके पानिके अध्ययन कऽ के केना दुनूके फायदा उठाबी, केना बेसी उपयोग करी, ओकरा इंटीग्रेटेड वाटर मैनेजमेंट कहै छै। ओहि पर बहुत अध्ययन भऽ रहल छै, ओहि हिसाबसँ ओहिठाम अहाँके पॉलिसी सेहो बनै छै, अहाँके कहिया रोपब, कते दिन अहाँके टाइम छै, अहाँ एते दिन अहाँ सिंचाई कऽ सकै छी, एते दिन नहि कऽ सकै छी, कियाकि जमीनोके भीतर अहाँके लिमिटेड वाटर छै। तऽ पॉलिसी सब छै, जते जते अहाँके प्रॉब्लम अबै छै, चाहे ओकरा कहियो चैलेंज, तही हिसाबसँ क्रिएटिव सोल्यूशनो अबैत रहै छै। जी, आब कनि चूड़ेके बात कयल जाय। जी, चूड़ेके संरक्षणके लेल तऽ बहुत किसिमके समिति सब बहुत चीज बनिते गेल छै, बनि रहल छै, काज कऽ रहल छै। चूड़े संरक्षण केना कयल जाय, जे कतौ ने कतौ बाढ़ि, जल स्रोत ई सबसँ सम्बन्धित जुड़ल विषय छै। चूड़ेके संरक्षण जब कयल जाय तऽ ई समस्या एकटा समाधान भऽ सकैए। चूड़ेके संरक्षण केना कयल जाय, एहि देखियौ, चूड़ेके संरक्षण केना, बात बहुते होइ छै, काज कम होइ छै। एहिठमनके आब कनि हमरा पोलिटिकल ओपिनियन जहाँ तक बुझाइए जे कि जे अहाँके गवर्नमेंट छै, केंद्रीय सरकार छै, चाहे पहाड़ी गवर्नमेंट कहू ने, जे मधेसीसँ कहियो कहलहुँ ने पहाड़िए गवर्नमेंट छै, मधेसीके बेसी केयर नहि करै छै, साफ साफ हमर ओपिनियन अइ। तऽ ओ अहाँके ओकरा मधेशमे बढ़िआँ होइ हमरा एखनो नहि विश्वास होइए। तऽ ओसब बात बद करै छै, ई करऽ कर, लेकिन काज किछु नहि करै छै। आइए स्टैटिस्टिक देखेलखिन हँ ओहि प्रेजेंटेशनमे जे 9 महीना ओसब प्लानिंग करै छै आ 3 महीनामे तकर बाद अहाँके कते रोड सब बनि रहल छै, महेंद्र राजमार्गके ऊपरमे आओर आदमी सब आबि रहल छै। एक दिस संरक्षण के बात होइ छै, विनाश के बात कहिए रहल छै, ओहिठमन बहुत न्यूजमे छै एयरपोर्ट, आब सच छै कि नहि छै हमहूँ सब सुनैत रहै छियै जे अथी करब। तऽ ई तऽ कहलहुँ ने डिस्क्रिमिनेटरी हमर ओपिनियन अइ जे पहाड़ी सरकार छै मधेसीके कहियो बढ़िआँ देखऽ नहि चाहै छै, तऽ ओकरा तऽ आओर होइ छै जे मरुभूमि भऽ जाय, हमर ओपिनियन। जे अखन ब्रेक लऽ रहल छी तऽ दर्शक बिन अखन ब्रेक लऽ रहल छी, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहत। ब्रेक के बाद स्वागत करै छी कार्यक्रम अपन विशेष में। आ स्टूडियो में छथि जल स्रोतविद तथा association of Nepali Taraian in America के पूर्व अध्यक्ष ललित झा। हुनकासँ आइ जल स्रोत जे प्रदेश 2 में कही, तराई में कही, जल स्रोत के स्थिति केना के सुधारल जा सकै, एकर व्यवस्थापन केना कयल जा सकैए, एकर संगहि बाढ़िके जे समस्या जे प्रत्येक साल होइत आयल छै एकरा केना कऽ न्यूनीकरण कयल जा सकैए, एहि विषयमे एकर संगहि जे एन्टा छै एहिके सन्दर्भमे सेहो बातचीत करब। झाजी, जेना एकरा कनि समराइज आब कयल जाय, ई जल स्रोतके बात भेलै, बाढ़िके बात भेलै, चूड़े संरक्षणके विषय भेलै, तऽ समग्रमे निचोड़मे कहल जाय तऽ एहि दिस प्रदेश सरकारके मुख्य रूपसँ प्रदेश सरकार पर सब आस लगौने छै। केंद्र तऽ किछो नहि केलकै, जे पहिलेसँ उपराग छै, आब किछो होइ छै तऽ प्रदेशके पहिले सब कहल जेतै। तऽ प्रदेश सरकारके की करऽके चाही जे ई समस्या समाधान होइ कि आब नेक्स्ट ईयर कनि कम क्षति हुए, सब समग्र ई सब विषयमे। जी हाँ, तऽ प्रदेशके आइ गवर्नर साहब सेहो आयल छलखिन ओहिठमन, तऽ प्रदेशके की करऽ पड़तै? एखन तऽ हमसब बात करै छी एने जुलुम भऽ गेलै, पानि हमरा सबके भऽ जेतै, कोनो भी इश्यूमे हमरा सबके डाटा जे बना एखन की क्षति छै, की की इम्पैक्ट भऽ सेडिमेंटके डिपोजिशनसँ, बाढ़िसँ कते सालमे कते चूरेमे नहि किछु केलासँ, चाहे केंद्र सरकार। अच्छा, प्रगति के विवरण नहीं आबि रहल छै, नहि आबि रहल छै, मतलब साल केहन अवस्था रहे कोनो डैम चूरे के जे संरक्षण के बात चलि रहल छै या क्षति के बात भऽ रहल छै, तऽ पौरका केहन क्षति छलै, एहि बेर केहन क्षति भेलै, डैमेज असेसमेंट नहि भऽ रहल छै। तऽ सबसँ पहिले की इम्पैक्ट भऽ रहल छै, कथी डैमेज, यदि केंद्रीय सरकार चाहे चूरे चाहे नहि भऽ रहल छै, ओहिसँ अहाँके तराइमे की इम्पैक्ट छै डैमेज, ओकरा डाटा डैमेज असेसमेंट बना कऽ प्रेजेंट करऽ पड़तै, तब डायलॉग। ओहिना इमोशनसँ एना कऽ रहल छै नहि हेतै। अहाँके कहलहुँ ने डाटा जे सपोर्टिंग डाटा रहतै तऽ अहाँके डायलॉग हेतै ने, जे भाइ किछु तऽ कहऽ पड़तै, भाइ एहिठाम नंबर नहि भेलै किया, तऽ ओ अहाँके स्टार्टिंग पॉइंट छै जे ई छै पहिले डैमेज। तकर बाद दूटा पॉलिसीवला छै, के कथी कर, एखन सबसँ बड़का आओर समस्या छै सुनऽमे आयल एहिठाम, देख आइए डिस्कस जे केंद्रीय सरकार कंट्रोल करै छै सब वाटरके, ओकर बड़का बड़का, लेकिन मैनेजमेंट दोसरके कहै छै, तऽ ओ कंट्रोल करै छै, लेकिन कोनो समस्या हेतै तऽ प्रदेशके आब ई एहनो कोनो भेलैए। तऽ ई सब जे कहै छै जे पॉलिसी जे छै, एकरा कहै छै कन्फ्लिक्टिंग पॉलिसी, ओकरा राखि कऽ कहलहुँ डैमेज असेसमेंट बहुत तरीकासँ कऽ सकै छै, ओहिसँ सोशल आइबो बात भेलैए। तकर बाद ई जे कन्फ्लिक्टिंग छै जे दुनू अहाँ नहि कऽ सकै छी, तब केंद्रीय सरकार लग जाउ आ फाइट, अथी नहि कभी कहै छै जाउ आ झगड़ा करू चाहे जे करू, प्रेजेंट करियौ, आओर कोनो रास्ता नहि छै, पहिले ओ रास्ता छै, आ फाइट फाइट फाइट। ई ई ई खाली भाषण कऽ किछो नहि होत न, डाटा चाही। आ छै, हम कहलहुँ ने अहूठाम एते एक्सपर्ट सब छै जे कि हमसब ओहिठामसँ रहू चाहे अहिठामके रहू, हमसब बना सकै छियै, हमसब प्रेजेंट कऽ सकै छी, हमरा सबके कहता तऽ हमसब जाकऽ बतिया सकै छी ओहिके बारेमे। तऽ ओ ओ ओ एकटा हमरा सोल्यूशन बुझाइए कि डायलॉग भेनाइ जरूरी छै। ओतबे नहि, आइ एखन दूटा समस्या छै बाढ़िके, एकटा भऽ गेल अहाँके केंद्रीय सरकार चूरे पॉलिसी, एम्हर भऽ गेल इंडिया। बाढ़ि अहाँके जे वार होइ छै, अहाँके प्रदेशके लाइनसँ नहि शुरू होइ छै, खतम भऽ जाइ छै, ओ इंडिया छै ओहूठाम अहाँके बगलमे। तऽ ई जे वाटर सेड कहै छै, बाढ़िवला जे समस्या छै अहाँके जुरिस्डिक्शनल बाउंड्री प्रदेश जिला सबके नहि बढ़ै छै, ओकरा वाटर सेड बाउंड्री, तऽ ओहूके लेल अहाँके ध्यान इंडियोसँ अहाँके बिहार प्रदेश करऽ पड़तै। एखन हमरा सुनऽमे आयल जे एखन जे किछु हेतै इंडियासँ कोऑर्डिनेशन करऽके लेल, तऽ एहि मधेश दू प्रदेशके करब, गृहमंत्रीके फोन करऽ पड़तै, गृहमंत्री परराष्ट्र मंत्रीके फोन करतै, परराष्ट्र मंत्री दिल्लीके फोन करतै, दिल्ली फोन करतै बिहारके, आ तब अहाँके आ ई प्रकोप कालमे बुझियौ तऽ ओना ओना हेतै। तऽ ई सब तऽ कनिक ई सबके तऽ एड्रेस करऽ पड़तै ने, जे ई तरीका नहि भऽ सकैए, चेंज करऽ पड़तै। तऽ हेतै, पूरा हेतै। एखनके जहाँ तक हमरा आइ बातसँ सुनलियै, ओ सब आइडिया सब जरूर हेतै जी, विश्वास कयल जाय। आब कनि विषय परिवर्तन करै छी। अपने association of Nepali Taraian in America एकर पूर्व अध्यक्ष छियै, एन्टा जकरा कहल जाइ छै। अमेरिकामे अपने ओतेक सालसँ रहै छियै, ई मधेसी समुदाय सबके या तराइयनके कही संगठित करबाक काज कऽ रहल छियै ने, ऑर्गेनाइज करबाक काज, तऽ ई काज केना कऽ आगाँ बढ़ि रहल छै? कनि कनिक बैकग्राउंड दै छै। ई मधेसी एसोसिएशन जेना कनि बात केलहुँ हँ, एहिठामके जल स्रोत होइ चाहे आओर जे चैलेंज जे छै एखनो अहाँके या तऽ डिस्क्रिमिनेशन हो चाहे किछु हो, ओहि ओहूसँ नहि ओतेक भऽ रहल छै, आ ओहिमे प्रोग्रेस करऽ पड़तै। तहिना अमेरिकोमे जे हमसब गेलहुँ तऽ हमरा सबके वएह महसूस भेल जे कोनो कतहु कतहु अहाँके कोनो नेपाली इवेंट भेल तऽ खाली पहाड़ी सब रहै छलै, पहाड़ी ओरिजिनके नेपाली, मधेसी सब नहि रह, मधेसी सब रहबो कयल तऽ कनिक ओहिना जेना एहिठमन सबके अनुभव गेल छै। काठमाण्डू कहै छै कहाँ कहाँ इंडियाके है फला फला, तऽ ओहूठाम गेल रही नेपाली इवेंटमे, तऽ ओहूठाम पूछि देलक घर कहाँ पड़े, इंडिया के है कि कथी कथी, बुझलहुँ कि। तऽ बड़ा तामस लगल कि बड़ा जुलम जे नेपालमे तऽ सब करिते छल, अमेरिकोमे अथी करै छै, तऽ नहि होवला छै। तऽ 2-3 आदमी कहलियै नहि एकरा तऽ किछु करऽके चाही। तऽ ओहो अहाँके रहै जे नहि ई अथी भऽ गेल, अमेरिकोमे आबिकऽ ई सब एना करै छै। तऽ ओ अहाँके मेन फाउंडेशन रहै अंटाके, सबसँ पहिल 2005 सालमे खुलल रहै जे ओकर आइडेंटिटी आइडेंटिटी इंटीग्रिटी इन पावरमे, जब अपन सबके आइडेंटिटी की आइ देखियौ, आइ एहिबेर एयरपोर्टमे एलहुँ हँ, पहिल बेर एयरपोर्टमे एलियै हम, कते 27 साल हो गेल हमरा आबलियै, तऽ आइ देखलियै ओ वीजा तीजावलामे जानकी मन्दिरके फोटो। एहिसँ पहिले हम देखलहुँ नहि छलियै, सब खाली अहाँके पहाड़ आ ई लाली गुराँस सब रहै छलैए। तऽ कनिक तऽ प्रोग्रेस भेलै, किछु भऽ रहल छै, बहुत बड़ा खुशी लागल हौ जानकी मन्दिरके फोटो छै। तऽ एनीवे तऽ ओहिठाम अहाँके आइडेंटिटी जे हमहूँ सब छी जे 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 कि आधा नेपाल छी आ तैयो पढ़ल लिखल, अमेरिका जाइ छै तऽ पढ़ल लिखल छै, ओहो सब जे ओहो तोरो सबके नहि बुझल छौ, तऽ बड़ा दुखके बात। तऽ ओहि सबसँ अहाँके बनल रहै, नेटवर्क बनलै आ धीरे धीरे पहिचान स्थापित करऽके नेपाली छी हमहूँ सब एकदम। आ तकर बाद जखन जखन अहाँके एहिठमन मधेश आन्दोलन 1 2 एकटा तऽ भेलै ओतऽ पहिचान स्थापित केनाइ, ओ जे संगठित भेनाइ, आ दोसर काज जेना अपने सब अहू बेर एलियै नेपाल एलियै, कार्यक्रम सब कऽ रहल छियै, तऽ कतौ ने कतौ एकटा अपन मातृभूमि पर एकटा लगाव जी, मातृभूमि ओहिमे की काज भऽ रहल छै? मातृभूमि देखियौ, आ हम ही नहि, हम जते आदमीसँ भेट केलहुँ बाहर रहै छै, लेकिन प्राण अपन जाहिठाम जन्मो तऽ तहीठाम रहै छै, बुझलियै कि ओ तऽ ओना छै, लेकिन मोन जखने अपन भाषा बजलहुँ, अपन खाना खेलहुँ, तऽ बुझू कि दोसरे आनन्द छै। तऽ जब ओहिठमन जाके इस्टाब्लिश, बहुत मेहनत करऽ पड़ै, जब इस्टाब्लिश भेलहुँ, कनि भऽ गेल, कनि खाय पीबऽके चिन्ता नहि रहल, तब अहाँके तब होइ छै जे भाइ आब की करियै, एकटा मोनमे होइत रहै छै बहुत दिनसँ, तऽ आब किछु करऽके चाही अपन देशके लेल। तऽ सबके मोनमे ओ भावना छै। तऽ ओहिके लेल हमसब अगेन एहि दुआरे कहलहुँ हँ जे ई एखनो जे अहाँके हम मधेश आन्दोलनके बात कहै छी, 2 साल पहिलेके 3 साल कते आदमी मरल रहै एहिठमा, 50 आदमी मरल संविधान संशोधन सबके बारेमे। हम प्रोजेक्टेके बात नहि कऽ रहल छी, हम ह्यूमन राइटके बात करै छी। हमसब अंटा जे छियै ओहिठमा आओर अहाँके ऑर्गेनाइजेशन बनलै, ओहो खुशीके बात एकटा रहै, एखन 5-6 टा छै ओहिठमा। तऽ बेसी बेसी आदमी भेल तऽ कनि बेसी बेसी विचारधाराके भेल तऽ ठीके छै, लेकिन ओहो खुशीके बात। तऽ हमसब कथी लए केलियै, तऽ ओहिठमा रहिकऽ जे हमसब करै छी, ओहिठामके जागृति जगबै छी हम, इहो एकटा बड़का काज हमसब करै छी जे नेपालमे यदि सब मानव अधिकारके हरण भऽ रहल छै तऽ एकटा ओहिठामके ऑर्गेनाइजेशन सब जाकऽ हमसब एक बेर हमसब व्हाइट हाउसमे गेल रही 2-3 साल पहिले, चाहे ओहिठाम चिट्ठी लिखलहुँ यूनाइटेड नेशनके, तऽ एकटा अवेयरनेस करै छै भाइ कनि ध्यान दू। ओहो हमरा सबके बहुत गर्व होइए जे एहिठामके मधेसी नेपालके लेल मधेसीके जे मानव अधिकारके खींचैत हमसब ओहिठाम आवाज उठबै छी, ओ एकटा नंबर ओहो हम मधेसीके लेल करै छी। तकर बाद अहाँके भेल सोशल काज। तऽ सोशल काज की करै छी, तऽ हरेक एखन 3-4 बरसमे हरेक नया नया टीम अबै छै, नया नया आइडिया अबै छै, हरेक कहल बाढ़ि ताढ़ि अबै छै। हमर सबके आब एतऽ अंटाके अथिए भऽ गेल छै, फंडे भऽ गेल छै, हरेक साल बाढ़ि अबै छै तऽ ओहिठाम अहाँके बाढ़िके अथी हेल्प करऽ लए एकटा सिस्टममे ओहिठाम बनि रहल छै, हरेक साल बढ़ि जाइ केना हेल्प चाही, नेपालमे करऽके चाही। हरेक जिलामे स्कॉलरशिपके सेहो प्रोग्राम छै आ बनि रहल छै हरेक जिलामे। अखन के जेनाकि ई तऽ भेलै योजना सब ने, जेना अपने कहलियै स्कॉलरशिपके योजना बना रहल छी, अखन खास बात करी तऽ एन्टा अखन की की कऽ रहल छै मधेश तराईमे, एहि क्षेत्रमे मधेसी समुदायके लेल, एहि क्षेत्रमे रहऽवला हरेक समुदायके लेल की की काज केलकै अखन तक एन्टा? कि अखन मतलब शैशव अवस्थामे छै, शुरुआतके चरणमे छै कि केना? मतलब नहि, हरदम किछु ने किछु काज कए रहल छै। जेना 6 महीना पहिले एकटा अंटाके एखन हमर सबके प्रेसिडेंट छथिन विजय कुमार सिंह, सुगा लग हुनकर घर छनि, ओ आयल रहथिन तऽ हमसब कहियो कहियो टीम पठबै छी। हँ, तऽ एकटा जेंडर इक्विटीके प्रोग्राम रहै, ताहिपर कि हमसब बजाके जेंडर कहलहुँ ने डिस्क्रिमिनेशनके बारेमे ओहिके वर्कशॉप केने रहियै। आ एखन काल्हि ह्यूस्टनमे ऑटिज्म एकटा छै अहाँके बीमारी होइ छै, मेंटल इलनेस जकाँ बीमारी होइ छै, तऽ ओही पर अहाँके एकटा वर्कशॉप भऽ रहल छै काठमाण्डू आ जनकपुरसँ अहाँके भऽ रहल छै। केना जेना आइ जल स्रोतमे बात भेलै जे केना हमसब कोऑर्डिनेट कऽ सकै छी, तहिना ऑटिज्म प्रोग्राममे मेडिकल नीड जे छै ओहिमे केना भऽ सकै छै, ओहो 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 अहाँके प्रोग्राम भऽ रहल छै। आओर एक दूटा लॉन्ग टर्म प्लान छै। सबसँ बड़का हमर सबके चैलेंज अइ जे लोकल कोऑर्डिनेटर, आ ई एकटा दुखके बात कहू, हमसब ओहिठाम रहै छी, कतबो संगठन पूर्ण रूपमे परिपक्व नहि भऽ सकै, मैच्योर नहि भऽ सकै, ओहिठाम छै आ कनि मनि होइत रहै छै, लेकिन एहिठाम कोऑर्डिनेट करऽके लेल कनि हमरा सबके दिक्कत भऽ जाइए। तऽ हमर एकटा काज हमरा पठेने छै, तऽ एहिठाम एकटा एक दू आदमीके खोजी जेकि अंटाके रिप्रेजेंट करे चाहे कोऑर्डिनेट करे, कियाकि हमसब आसानसँ हम कोनो चीज एहिठामसँ डेलीगेट कऽ सकै छी, तऽ इएह सब एहिठामसँ सब बेर हमरा सबके आबऽ नहि पड़े। तऽ ओ सब आ कनि दिन पहिले ओहो एकटा प्रोग्राम भेलै ने मिथिला जनकपुर भिजिट जनकपुरके बात कहलहुँ हँ। आब मिथिला एकटा कॉम्पिटिशन केने रहथिन अपराजिता झा अंटाके आयल रहथिन स्पोक्स पर्सन, एहन किसिमके सोशल वर्क सब मतलब ई सब कऽ रहल छी। हँ हँ, तऽ एकटा तऽ भेलै एंटा छै, दोसर आओर एकटा फेर अन्तर्राष्ट्रीय मधेसी सोसाइटी के छै, इंटरनेशनल मधेसी सोसाइटी सेहो छै, आओर संगठन सब छै मधेसके, मधेसी सबके खुलल छै ग्रुप। बहुत ज्यादा भेलासँ एकर इम्पैक्ट की पड़ि रहल छै कि ठीक भऽ रहल छै? नजरिया के बात छै, बुझलियै कि नजरिया के बात छै। हमरा विचारसँ तऽ ई ठीक भऽ रहल छै, हमरा यदि पूछी, यदि कियाकि आदमी जे छै ने अहाँके बेसी आदमी जे भेल, कहलहुँ ने हमसब शुरूमे अंटामे रहै, तराई मधेससँ सम्बन्धिते ओहि जे 4-5टा भऽ गेल छै। हँ, जाबे तक मधेसके लेल काज कर रहल छी तऽ बढ़िआँ छै, यदि एक दोसराके झगड़ा कऽ के पैर उखाड़ल छै तऽ खराब छै। तऽ जहाँ तक हम बुझै छियै जे सब मधेसके लेल काज करल, जेना एहि बेर एकटा उदाहरण दै छी, 4-5टा छै ऑर्गेनाइजेशन, अंटा पहिलके छलैए, तकर बाद अहाँके अमेरिकन मधेश समाज, मधुर एम्हर आओर माँ, तऽ आइ देखलियै 6 ठमन छठि भऽ रहल छै न्यूयॉर्क आओर वाशिंगटन डीसीमे छठि, छठि अच्छा जी, ओहो तऽ एकटा हिसाबसँ बड़ी एके ठाम हेतै, बेसी बेसी दूर होइ छै, 6 ठमा भऽ रहल छै, बुझियौ तऽ कतेक खुशीके बात। काठमाण्डू सब फोटो सब देखै छलियै, माँवला न्यूयॉर्क अलगे अलग, लेकिन भऽ तऽ रहल छै। आओर ई तऽ कल्चरल हमर सब प्रैक्टिस कऽ रहल छी, आदमी जानि रहल छै, तऽ हम एकरा पॉजिटिव देखै छियै। अंटा एकटा प्रोजेक्ट करै छै, माँ कोनो प्रोजेक्ट करैत हेतै, करै छै तऽ एहिठामके लए कऽ करै छै ने, तऽ ओ अहाँके पॉजिटिव छै। नेगेटिव की भऽ जाइ छै तऽ आ हम सब ह्यूमन नेचर सेहो छै जे एक दोसरके नीचा कनि पैर अथी कनि ओकरा नहि करऽ देत, ओहो कखनो कखनो भऽ जाइ छै। लेकिन जी जेना अपने तऽ एकटा तऽ भेलै कि एंटाके पूर्व अध्यक्ष छियै, अमेरिकामे मधेसी सबके तराइन सबके संगठित करबाक काज कर रहल छी, हुनका सबके जे समस्या सबके समाधान करबाक काज कर रहल छी। दोसर दिस नेपालमे जे छै तराइन सब हुनका सबके लेल काज कर रहल छी विभिन्न किसिमसँ ने, विभिन्न आर्थिक सामाजिक जे जे भऽ सकै कऽ रहल छियै। दोसर जे अहाँ सब काज कर रहल छियै तऽ एहिमे युवा सबके बात करियै, मधेसी युवा सब छै तऽ मधेसी युवा सबके जेना विदेश पलायन भऽ रहल छै तऽ एहिपर कोनो काज करऽके सोच छै? एकटा लगानीके बात अबै छै, जेनाकि सरकार केन्द्र सरकार अलगे कहैत रहै छै कि लगानी भित्री आउनुपर्छ ने, प्रदेशो सरकार कहै छै लगानी भित्री आउनुपर्छ। जेना अपने सब एनआरएन भेलियै, तऽ लगानीके विषयमे की छै अपनेके, जैसे कि युवा सबके विदेश पलायन रोकल जा सके, न्यूनीकरण कयल जा सके। अच्छा अच्छा, हँ हँ, एहिके बारेमे हम सुनलियै जे एहिठामके एक दूटा कंसर्न छै, जे आब वैलिड कंसर्न छै। एहिठामके युवा शक्ति ठीकेमे सबठाम जा रहल छै। तऽ हमर सबके विचारधारा छै जे देखियौ ओहिठाम जे छी हमरा सबके ओहिठाम जे छी हमरा सबके ओहिठाम मजबूत रहऽ पड़त, यूनाइटेड रहऽ पड़त। तकर बाद एहिठाम जे छै हमर सब जते चाह कोशिश करै छै एहिठामके आदमी एहिठाम सक्षम रहै, तऽ ट्रेनिंग आ कथी छै लीडरशिप ट्रेनिंग, टेक्निकल ट्रेनिंग, कोनो भी प्रोजेक्ट आप हमसब जे करबै चाहे करै छी तऽ ओ ध्यानमे राखिके कहै छियै जे ई डिपेंडेंट नहि होइ, ई ओहिठामके डिपेंड एहन करी जे एहन स्किल सिखाबी जे एहिठाम अहाँके सक्सेसफुली ओ कऽ सकै, ट्रेनिंग दी एहन दी जे एहिठाम अहाँके आबिके बेसी आदमीके फायदा होइ, ओ सब प्लान छै। वही इन्वेस्टमेंट के बात भऽ सकै है, इन्वेस्टमेंट के बात सेहो भऽ रहल छै। तऽ एकटा एहिमे की छै जे अंटा और अंटा छै नॉन पॉलिटिकल नॉन प्रॉफिट, बुझलियै? तऽ ओहि हिसाबसँ अहाँके अंटा कोनो काज नहि कऽ सकैए, संगठन नहि कऽ सकलै व्यक्ति। हाँ जी। तो की होइ छै तऽ अंटा एकटा ऑफिशियल के हिसाबसँ अहाँके कोनो काज नहि कऽ सकैए, जैसे कि प्रॉफिट अमेरिकन टैक्स लॉ के हिसाबसँ। लेकिन अंटा के द्वारे बहुत नेटवर्क जे छै बिजनेसमैन माइंडेड, ओ सब अंटा से के कारण एक दोसरके जानै छथि, तऽ हुनका से बिजनेस इंटरेस्ट छै, तऽ ओहूमे डिस्कशन भऽ रहल छै जे हे जान पहचान भेल, माइन भेल, तऽ ओहो सब प्लान कर रहल छै कथीमे इन्वेस्ट कयल जाय, तऽ प्रदेश में कयल जाय। हाँ एकदम बात भऽ रहल छै जी। बहुत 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 धन्यवाद अहूँके। दर्शकवृन्द, ओ छलै ललित झा, जल स्रोतविद तथा एन्टा के पूर्व अध्यक्ष, जे ई संगठन छै अमेरिका में association of Nepali Taraian in America, तेकर पूर्व अध्यक्ष। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै कि नेपालमे ई विशेष कऽ कऽ तराई क्षेत्रमे जल स्रोतके अवस्था केहन छै, एकर व्यवस्थापन केना कयल जा सकैए, एकर सङ्गे बाढ़िसँ जे सब साल कोनो कोनो समस्या आबि रहल छै, ई समस्याके समाधान केना कऽ कयल जा सकैए, एकर सङ्गे एन्टा जे अमेरिकामे मधेसी सबके संगठित करबाक काज कर रहल छै, ओ केना कऽ एहि क्षेत्रके जनताके लेल काज कऽ सकैए, एहि विषय सबमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।